आबक स्थितिमे अहाँ पुछलहुँ, आब मूल प्रश्न नहि भेल। आब जे तऽ जे स्थिति एलैक अछि, आब मैथिलियोके उत्थान लए ई आवश्यक भऽ गेलैए जे किछु राजनीतिक अधिकार। फेर चलू हमरा संगे असम। असममे 4 गोट भाषा छै मैथिली भाषा, जाहिमे 2टा भाषा से स्थानीय स्वायत्तता प्राप्त केलक, बहुत आसानी से भेट गेल। बोडो। हाँ? बोडो। नहीं, बोडो नहीं, बोडो तो पहिने से विकसित छै। दोसर छोड़, हम नामो नहि सुनै छलियै, हम नव नव पढ़लहुँ, नेट पर पढ़लहुँ हँ, आब तऽ पढ़ितो नहि छी। ओ सब जे है से अपन राज्य नहि मंगलकै, स्वायत्तता मंगलकै। जहाँ स्वायत्तता अहाँ बेसी क्षेत्रके नहि देब, कम से कम एको जिलाके तऽ स्वायत्तता दऽ दियौ मैथिलीके केन्द्र तऽ से हमरा लोकनि तो पहिले बंदूक नहि लेब, ओ जे खिस्सा छै जी जी सएह हमरा सबके हाल भेल। पहिने हमरा सबके स्वायत्तता छै, सोशल वर्क जे कहै छी सएह करैके। अहाँ जाउ आनठाम जे जाउ, एकोटा अहाँके आदर्श स्कूल स्थापित करबाक चाही जकरा मैथिलीके। अहाँ चलू घर पहाड़ काते काते कश्मीर लग, हिमाचल, कश्मीर, उत्तरांचल, हिमाचल प्रदेश ओहिठाम, ओसभ ओहि सब ठाम से एखनो तक संस्कृत माध्यमवला स्कूल चलै छै, चलै अपन चला रहल विलक्षण सफलतापूर्ण। ओ दयानन्द सरस्वती जे छनि से एखन तक ओ स्कूल, आब ओकरा डी ए वी नाम लऽ कऽ रङ्ग बदलि देलकै, मगर ओ जे सब छलै डी ए वी से सब ओ सब चला रहल है। एहिठाम से हमरा एकटा आदर्शोके रूपमे, हम बड़का राज्यके नहि कहै छी, एक हम चेष्टा केलहुँ कमसँ कम एक स्कूल हमरा से मैथिली माध्यमवला भऽ जाय। विषय सबटा वएह रहतै, हिन्दी तऽ जहने रहत ओ हिन्दीमे लिखतै, अपन परीक्षामे जे करत से करत, पढ़ाइ तऽ हुअ। ई छलाह किरण जी छलाह, इतिहासके पढ़ौनिहार छलाह ओ मनमोहन जी, ओहि स्कूलेमे टीचर छलाह। हिनको सबसँ गप केलहुँ जे अहाँ सब तऽ अहाँ विषय पढ़ैयोमे कोनो विषय रहै, माध्यम मैथिली है पढ़ेबामे। पंडितमे शास्त्रार्थ जे होइ छलै संस्कृतमे हो, परन्तु पढ़ेबाक माध्यम जे छलै से मैथिली। तऽ अहाँ कमसँ कम हिन्दीए विषय रह, हिन्दीए पढ़बियौ, मगर ओकरा मैथिली माध्यमसँ पढ़बियौ, जेना बंगलामे हिन्दी पढ़बै छै। परन्तु एकोटा स्कूल हम सिरसवो स्कूल नहि तैयार भेल जे हम ई कऽ सकै छी। से सबेसँ पूर्व एकटा गाँव हुआ लोहना पूब, ओहिठामक स्कूल छलै बड़ बढ़िआँ। पोथी राज्यके स्वीकृत भेलै, जयकान्त मिश्र ई सब, हमहूँ सब बड़ प्रयास केलहुँ, सबटा पाठ्य पुस्तक बनल, छपल, सबटा कमिटी बनलै, पाइयो भेटलनि सबके लिखैवला, अहाँ इतिहास लिखब, अहाँ भूगोल लिखब, सबटा तैयार भऽ गेल। आओर जखन ओ पोथी लऽ कऽ ओ टेक्स्ट बुक कमिटी कहलकै जे एकोटा पोथी नहि बिकाइए तऽ ई ढेरके राखब हम, हमरा जरा दे सबटा, नहि रहत। जयकान्त मिश्र जे सतर्क भेला, नहि हम गौर करै छी, गौर करै छी। ओहिठाम राजके जे छै चलला पोथी बेचै लए। हम कथा हम लिखने छी, हमर सब अपन अहाँ मैथिली विकासके हम लिखने छी। ओ हाई स्कूलमे मास्टर सबके प्रार्थना करैत रहि गेला, एको मास्टर कोनो पोथी किनबो ने तैयार नहि भेल। पढ़ायब तऽ जाय दियौ, अहाँ कमसँ कम कीन तऽ लियौ। किनबो तऽ तैयार नहि भेला। ओहिना सबटा गुरुमे सकरीमे एक्का गेलहुँ, एक्का पर डालि कऽ सोचै घुमि एलहुँ। तऽ बहुत दूर छै, बहुत दूर। ओ चक्र सबटा ई जे आ ई जे विरक्ति छै अपन भाषासँ, आओर एहि विरक्तिके अन्त कोना हेतै? सएह तऽ पूछि रहल छी, सएह तऽ पूछि रहल छी। आओर ई विरक्ति वएह हेतै जे अहाँ मूल गप कहलियै जे एकटा केओ एहन एतै जकर गपके बेसी से बेसी आदमी माननाइ आरम्भ कऽ देतै। तऽ एकर हेतै किया? एक तऽ नेताके उद्भव नहि भऽ रहल छै। जे नेता है, नेतृत्व मिथिलामे के नेता है कहू? एकोटा जे वास्तविक सब नेता छै से सब छथि, से तऽ वएह गाय नांगरि पकड़ि कऽ बैतरनी पार होइवला छै। ओहि पार्टीके पकड़लनि, ओहि पार्टीके पकड़ि लेलनि आ अपन दम पर ओ पार्टी टिकट दऽ देलकनि तऽ बड़ बढ़िआँ, नहि देलकनि तऽ पड़ल छै। ई स्थिति एखनो छै। राजनीतिक चेतना शून्य पर पहुँच गेल छै आ इतिहासो सएह छै। एहिठाम राजनीति रहबे नहि केलै, राजा नामक वस्तु रहबे नहि केलै, केओ राजा बनबो नहि केलै। जकरा जे भेलै से अपन हमरे राज छै, हमरे राज छै। अहाँसँ गप कऽ के शेरशाह धरि लालू प्रसाद सँ, शेरशाह से लालू प्रसाद धरि सब आँखिक सामने देखै छी। अहाँ जे कुंजी तकै छै हमरा संगमे कुंजी नहि अछि। कोनो बात नहि, अहाँ से गप सपके बाद ओहिमे से किछु तत्वके हम पकड़बै। आओर एकटा तत्व तऽ हमरा पहिनहिसँ भेटल अइ अहाँके आर्टिकल सबके पढ़ि कऽ, आ एखन फेर अहाँ कहलियै जे प्राथमिक शिक्षामे जे मैथिली एतै तऽ कदाचित बहुतो समस्याके समाधान आरम्भ भऽ जेतै, जेना मानकीकरणके समस्याके समाधान आरम्भ भऽ जेतै, जेना अहाँके मैथिली बढ़ऽ लगतै, चारू दिस नवतूर सब आबऽ लगतै। आब एकटा प्रश्न जे छै से साहित्य दिस हम करब। आधुनिक साहित्य जे छै, जकरा तथाकथित समकालीन कविता और समकालीन साहित्य कहै छी हम अहाँ, आ एहिसँ पहिलुका पीढ़ीके, ताहिसँ पहिलुका पीढ़ीके, मतलब तीनटा पीढ़ीके तऽ अहाँ आँखिसँ देखलियै अपना आँखिक सोझाँ, तेसरके देख रहल छी। अहाँ एकरा कोन रूपमे लै छियै? की देखै छियै अहाँ जे उत्कर्ष छै? साहित्यके विषयमे जी हम मूर्ख छी। ई कोना भऽ सकै छै? अहाँ तऽ एतेक सामाक पोथी अहाँके कोना बिसरल जा सकै छै? सामा पोथी अहाँ नाम की वो बसात नाटक कहू जी ई आ लोढ़ा लोढ़ानाथ, लोढ़ानाथ, लोढ़ानाथ सेहो हमरा मोन अइ, हम पढ़ने छी। तऽ ओ लिखलहुँ जी, परन्तु जी जकरा साहित्य कहै छै जी, एकरा सब कोनो वर्णना नहि रहल। अच्छा। साहित्यमे जे वस्तु ओ तकै छलै जी, हुनका आन ठाम चर्चा केलियै। साहित्यमे तकै छलै दू तीन गोटे एहि बातके जे छै साहित्यके मार्गान्तरित कऽ देलनि। यात्री जे अयला एक झोरीमे छलखिन हुनका आम आम खायवाली जे छलखिन उपन्यास। बलचनवा? नहि नहि, पारो। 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 दोसर झोरीमे छलखिन बलचनमा। इएह दूटा जे सूत्र रहै। पारोसँ ई बुझलकै जे इलिसिट सेक्स रिलेशन जे थिक से साहित्यक बढ़िआँ वस्तु, आओर जतेक मूल्यांकन भेलै से सब एहि आधार पर होइत रहै। माया आनन्द होइत कि धूमकेतु होइत कि आ दोसर मूल्यांकन रहलै लाल झंडी। ई दुनू वस्तु यात्री जे दू हाथमे रहला, एक झोरामे पारो, दोसरमे बलचनमा। ई दुनू मैथिलीके ततेक ग्रसित केलकै, मैथिली आलोचना क्षेत्रके। एहि दुनूमे एको जे से हमर रचनामे कतहु नहि छलै, तेँ अरुचि भऽ गेलै। हमरे रचना नहि कहै छी, एहि कोटिमे हम रखै छियनि व्यासजीके। व्यासजीके एहन एहन विलक्षण मानवीय स्तर पर एहन विलक्षण कथा छनि, एकटा कथा अहाँके पढ़लो नहि हैत, सार रूपमे सुना दै छी। एकटा कुकुर रहनि हुनका, नौकर रहनि पहिने, भजले भजले नाम, तकरा ओ मरि गेलै जब, तऽ एकटा कुकुर जे छै ओकरे भजना कहऽ लगल, ओकरे ओकरे नाम जे छै ओकरा कहलखिन, ओकरे जकाँ ओहो कुकुर हुनका जे छै पालन करै छलै। आ ओहो कुकुर जखन मरि गेलनि तऽ ओहि समयमे गया गेला, पिण्ड देलै, बहुत गोटाके सूची बनौने गेला एतेक पिण्डमे, ओहिमे पिण्ड दैत दैत कुकुरोके एकटा पिण्ड दऽ देलक, एतेक हमर सेवा केलक ओ, पूरा गुना नहि देबै। एतेक धार्मिक होइ, कट्टर धार्मिक छलाह, आ तखन जे हुनका ओ कुकुर जे छै एतेक महत्वपूर्ण भी पड़लनि। एकरा हम उत्तम कथा कहलियै। ई कहै छै जे भावना तर्क पर भावनाके विजय जे कहै छै से छै साहित्यके बड़का। बुझलहुँ? बुझि गेलियै। तऽ तर्क तऽ ई कहै छलनि हुनका जे हम धार्मिक छी, ई कुकुर छी, मर अपवित्र वस्तु, नामो लेब पिण्ड कालमे तऽ हमर सबटा छुटि जायत। आ ताहि भावनाके हुनका जे ओ मानवीय संस्पर्श जे छै ततेक प्रभावित कऽ देलखिन, ओहि पक्षके ओ बिसरि गेला। तऽ हमरा दृष्टिमे ई बहुत नीक कथा छै, परन्तु आलोचक सब वएह तकैत रहला जाहिमे लक्ष्मण रेखा खंडन भेल। यह साहित्यके इएह टा लक्ष्य बना लेलनि, आ हम जे छै ई कतहु नहि लक्ष्मण रेखाके खंडन केलहुँ। हम जे छै लक्ष्मण रेखाके भीतर रहलहुँ, तैँ हम साहित्यकार नहि। या एकरा एना इहो कहि सकै छी जे जे साहित्यकार एहि लक्ष्मण रेखा के खंडन नहि केलनि से प्रगतिशील साहित्यकार नहि भेला। वएह कही इएह भेलै ने। हँ, इएह आलोचनाके इएह स्थिति छै मैथिलीमे। तैँ हमरा जनैत मैथिलीमे आलोचक केओ भेबे नहि कयल। जे चश्मा पहिर लेलहुँ अहाँ, आलोचक नहि भऽ सकै छी। जहन आलोचक नहि भेलहुँ, ओकरा आँखि खुजल रहब, दुनू पक्ष देखियौ। दुनू नहि नहि पक्षे नहि, आस्पेक्ट सब सेहो विभिन्न आस्पेक्ट काव्यके छै। जेना एक आस्पेक्ट कहलहुँ, एक दिस कट्टर धार्मिकता, दोसर जे छै ओकर ओकर सामाजिकता, प्रबल मानवीयता, सामाजिकता मानवीयता, ई दुनूके द्वन्द्व भेलै। द्वन्द्वमे एकर विजय भेलै। ई जे छै अन्तर्द्वन्द्व सब से मार्मिक बनबै छै। रवीन्द्रनाथ ठाकुरके कथा सब छै, कतहु व्यभिचार नहि छै, अपूर्व। ओ पढ़ने है बहुत कथा हिंदीमे, मास्टर जहन हो गेल, रेलवेके मास्टर जे छै। नहि, हम रविन्द्रनाथके बेसी नहि पढ़ने छी। रविन्द्रनाथके एकेटा पोथी जे छै से अहीँके इतिहासमे से ओकर चर्चा हम सुनलियै, तऽ ओ पोथी हम कीन कऽ अनेलहुँ, किनलहुँ वर्ल्ड बुक फेयरमे, ई भानु सिंहेर पदावली। भानु सिंहेर पदावली, रविन्द्रनाथ, भानु सिंहेर पदावली, रविन्द्रनाथ ठाकुर के भानु सिंहेर पदावली जे हुनकर छनि से हम कीन कऽ मंगेलहुँ, लेकिन पढ़ि नहि सकलहुँ, किया तऽ बंगला भाषा नहि अबैया। और ई प्रश्न जे अहाँ जे बंगला भाषा मने छै, ओकर तऽ मैथिलीमे छै। लेकिन ओ लिपि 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 कारण अहाँ नहि पढ़ सकलहुँ, हमरा लिपि नहि अबैया। और ई चीज के द्वंद्व में हम पिछला साल भरि से छी, जहिया से ई अभियान चलल छै। तऽ अहाँ ओ हमरा निराकरण कऽ देलहुँ जे भाषा प्रथम छै, लिपि द्वितीय छै। भाषा प्रथम स्थान पर छै, भाषा अभियान प्रथम स्थान पर छै, लिपि अभियान द्वितीय स्थान पर छै। ई अहाँ हमरा आश्वस्त कऽ देलहुँ। हमरा अहाँसँ गप कऽ के बहुत नीक लागल। एकटा ब्याली भक्ति तरंगिणी के अहाँ नाम लेलियै, ओ किनकर पोथी छियनि? हम अवश्य पढ़ऽ चाहबै। विद्यापतिके लिखल छै। ओ उपलब्ध छै? उपलब्ध छै, हम छपौलहुँ हँ, ओकर सब हिन्दी अनुवाद सहित। बड्ड शौक छल अहाँसँ भेंट करैके, गप करैके। आओर सही पूछू तऽ पहिने तऽ हम घबरा गेलहुँ अहाँ जे पुछलहुँ जे, मगर पाछाँ जखन हँ, नहि, ई हमर स्वार्थ छल एक बोल तरहके। फूटल। हँ, स्वार्थ छल एक तरहके जे बाबा से किछु सलाह लऽ ली, किछु मशवरा कऽ ली, किछु कुंजी भेट जाय तऽ कोनो मार्ग फूटि जाय मैथिलीके, जे मैथिलीके मार्ग चतुर्दिक अवरुद्ध भऽ रहल छै। अहाँ हमरासँ बेसी नीक बुझै छियै, हमहूँ बुझै छियै। हम ई तऽ नहि वचन देब जे की कऽ सकबै हम, लेकिन प्रयासरत हम रहबै आओर लागल रहबै।